देखी तऽ ओतऽ से एतऽ तलिक अखनो हम कोदारि पारैत पारैत बेदम भए गेलियै या कतेक ला बेल बोरा तक भात ला देलकै या। एकर मुंह केना होइ छै? आगि पानि डेराइ छै? हैं, हमहूँ तऽ मौगी के धए कऽ डाँटलियै, धमकेलियै। अहाँके कुल्हा डाँट लिअ। हैं, आबैत हेतै पार न ताब। याबली तऽ पंदा भागबो न। हाँ। तब तू बुझा आ तो लाम लाल बुझतो दुनू फलानी बुझली न। पहिले सब ना। साल हमला खदा खदा के खेत में गोलू बलद नहायत। ए तब खटबी ने तऽ के खटतो? हैं, छी तऽ दुइये भाय ना। तऽ हमी तऽ खटबू गया। ओहो ये। खटै छै ना। वहाँ खाते जा। ए। तो खाली तू भात में हाथ लगा दे, तू खाली आ छोड़ दे छु या। गौ, या आबैत हेतै। कतेक रहै नेसमा छौ तोरा पेट में, कर ना, आबैत हेतै मौगी। केहन घरमे हमरा बियाह भए गेलै से नहि जानि। भोरे सुति कऽ उठ तऽ दिमाग खराब करि देतौ, किच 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 करि कऽ। आ नहि तऽ हम कहियो बाप जनम गेल रहियै जल खरीदै लए, कलौ दै लए, नाम सुन तऽ सुनलो नहि रहियै, आ से हमरा एहिठिनी सब चीज करऽ पड़ै छै। आ ओतेक काम करलाके बादमे भी बुढ़ियाके किच किच, ऊपरसँ मोन तऽ होइत रहै छै कहियो की कहू, आब बजै नहि सकबै हम ओकरा अगाड़ीमे। कनिएक दिन आओर तब देखा दै छै। ई केहन खेत सुन छै, कतहु देखबो नहि करै छियै, छबो केलै कि नहि छै एहि एरियामे। बुझाइ छै कते दूर जाय पड़तै, नहि जाय पड़तै हमरा तऽ कहै छौ। आ दे उ उ भौजी आबै छौ ओतऽ या। हे भगवान, कोन ओने भल दास ओकरा अने बोला ना तू। हाँ, हे देखिए, हे कहियो लव धव कन्या कहियो खेत आयल नहि छै, जाइ छै। हे देखी, चलि जाइ छै। हे देखी, ये नहि छै खेत। हे देखी, चलि जाइ छै ओना माथा। कहियो आयल छलै खेत ये नहि, ये घुरा ये आना माथा आबले तऽ ओना माथे जाय तऽ साल के नाथन। चलि का जाता। कहियो खेत आयल रहै छै तब ने अपन खेत देखने रहिता। बुढ़िया ने तऽ देखैमे तऽ छै कारी आ चिल्लाबै छै केना जेना रावण रहो। ओना माथा कतऽ चलि जाइ छला? हम कहियो देखले हमरा नहि तऽ छलियै। चलि जाइ एना, अपन खेत आ एना छै, एना आबऽ। तऽ हम राखऽ देखले ने नहि ओहिठिना। छलियै तऽ। बौआ, कते एते भूख खाना लागल छै खा ले छोड़ा तऽ तब काम कर। खा ले ने रे, छोड़ दे कोदारि, खा ले तब पारिय। एलो भात लए कऽ। कनिकला और सब एलै अथी के हटियो ना। एकर चलती। नहि भेल छलै भात तऽ लिअ, चलू ओतऽ बैठ कऽ हाथ धुआ लू, पानि लू। कते कोदारि पारलकै एतऽसँ लए कऽ ओतऽ धरि, तऽ भूख नहि लगतै? हमहूँ तऽ करिते रहियै ने माँ। देखो, मुँह धोली को? हाँ, देख ने की सब देना छौ। आ पता धए देतै तऽ गमछामे लगतै तरकारी। देखऽ तऽ पहिने। जा, हम कहलियै नहि लगतै, कते नीक से लेने। हाँ, कते ले, उजर खा ले। गमछा छलै। एहि ले, आ साग जे छलऽ से साग नहि नेने आयल? हाँ। माँ, साग तऽ चढ़ले छलै ने, हेतियै तब ने नेने एतियै। ए, कोदारि पारै छै, ओकरा भरि तार खेतै तब ने भरि तार माटि कोदारि फेकतै। हैं, तऽ अहाँ तऽ कहि के एलियै जे बौआ कोदारि पारै छै, जल्दिए खाना मोटा नेने साग आयब। रे लालका। हैं, अरे ले, खा ले, घर दिया ना तऽ फेरो खैया। हाँ, घर जेतै ने तऽ फेर से खा लेतै। खाली तो बोलिया हमरा छुकला छुकला खिया के तू खाली खाता ना तू। अनकर काम ना। करै छी कि अपना खेत में काम करै छी? खो ना बौआ। तू वाह खब। छोड़ खाली दे, खब गा। छोड़ियो देतै, खाय ले कामो छोड़ि देतै। माँ, साग चढ़ले छलै, अहाँ सब तेना तेना करऽ लगलियै ने जे साग देलियै कंती में, झाँपि देलियै, दौड़ल एलियै खाना लऽ कऽ। जा ने, ओहो डहि जेतै। जा, हम छिपा लोटा नेने आबै छी। ठीक छै, हम जाइ छी तऽ। जाओ ना, देखियौ, खा ले, घर जिया ना तऽ फेर खैया। ओते ओते करने ले गारा लगतौ रस सको सबटवा। हमरा की सब सबटवा था लै छ। भगवाने हमरा दुख नहि बुझलकै, तू की बुझबे? भैया का पठा दिया जल्दी से ना। ये खाली हम ही खाते दाव 24 घंटा गया बोलिया ना थन। आ जाइ छियै हम, पठा देबो खो ना। आ ओतना पढ़ि लिह तब आबिह घर, हम जाइ छियौ। अखन ओतेक ना खोला छै हमरा त न मान अगत कल के लाग दी छी छाप गाल के लोग त।